आइ हम कुम्हरौरीके तरकारी बनबऽ जा रहल छी, तऽ अहाँ सब एहि वीडियोके पूरा जरूर देखबै आओर ज्यादासँ ज्यादा लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करबै। तऽ एतऽ हम कुम्हरौरी लऽ लेलहुँ हँ, जतेक बनबैके हेतै ओहि हिसाबसँ कुम्हरौरी लऽ लैके छै। आब एखन एकरा कुम्हरौरीके साइडमे राखि देबै। आब एतऽ हम छोटका छोटका आलूके छील कऽ लऽ लेलहुँ हँ, पानिमे डुबा देलियै हँ छील कऽ, जे कारी नहि हेतै ताहि दुआरे। तऽ काँच आलू छै, ई उबालल आलू नहि छै, तऽ काँच आलू छोट छोट। अगर छोटका आलू नहि हैत तऽ पैघ आलूके दू फाँक कऽ कऽ लऽ लेब। आब एहि आलूमे काँटावला चम्मचसँ बीच बीचमे छेद कऽ देबै। तऽ सब आलूके कनि कनि छेद कऽ दैके छै, या चक्कूसँ सेहो कऽ सकै छियै। तऽ अहिना कऽ कऽ सभटा आलूमे छेद कऽ कऽ लऽ लेबै पहिले। सभटा आलूमे हम चम्मचसँ छेद कऽ देलियै हँ। तेना छेद कऽ कऽ लऽ लैके छै। अभी देखियौ पानि कनि गन्दा जेना लागै छै, तऽ एकरा 2-3 पानिसँ आलूके धो लेबै। एखन आलूके साइडमे राखि देबै। गैस पर एकटा कूकर लऽ लेलियै हँ, तऽ हम कूकरमे बनेबै। तऽ एहिमे 1 चम्मच सरसोंके तेल दऽ देबै। छोटके चम्मचसँ एखन 1 चम्मच देबै। तेल गरम भऽ गेलै हँ, तऽ आब एहिमे ई कुम्हरौरी खसा देबै। पहिले कुम्हरौरीके भूजि लेबै। एकरा घुमबैत रहबै कूकरके या एकटा छोलनी लऽ कऽ एहिसँ चलबैत रहैके छै, नहि तऽ कुम्हरौरी एक साइडसँ जरि जेतै, एक साइडसँ काँचे रहि जायत। ताहि दुआरे एकरा चलबैते भूजि लेबै। देखियौ कुम्हरौरी भुजा गेलै हँ, एकरा हिलबैत भूजि लेलियै हँ, तऽ जरै नहि। अभी सबटा कुम्हरौरी निकालि लेबै। आब एहिमे पैघ चम्मचसँ 1 चम्मच तेल दऽ देबै सरसोंके। हम सरसों तेलमे बनेबै, अहाँ सब जे तेल खाइत हैब ओहिमे बना सकै छी। तऽ पैघ चम्मचसँ हम 1 चम्मच एहिमे सरसों तेल दऽ देलियै हँ। तेल गरम भऽ गेलै हँ, तऽ छोटकी चम्मचसँ आधा चम्मच एहिमे जीर दऽ देबै। 2टा तेजपत्ता से तोड़ि कऽ से तेजपत्ता दऽ देबै। जीरा पाकि गेलै हँ, जरबैके नहि छै। जहन जीर पटपटा लगतै तकर बाद दऽ देबै। तऽ जीर पटपटा लगलै हँ, तऽ एहिमे सबटा ई आलू छानि कऽ लऽ लेलियै हँ धो कऽ, तऽ एहिमे खसा देबै। आब आलूके बीच बीचमे चलबैत मीडियम आँच परमे कनि ललहन होय तकके लेल भूजि लेबै। तेलमे खूब बढ़िआँसँ भूजि लैके छै। देखियौ आलू लाल भऽ गेल हँ, भूजि लेलियै हँ। तऽ एहन लाल कऽ कऽ आलूके भूजि लैके छै। अब एहिमे एकटा पैघ प्याजके हम खूब मोट मोट सनके काटि लेलियै हँ, से दऽ देबै। आ 2टा प्याज खूब मेही मेही कऽ कऽ काटि लेलियै हँ, तऽ सेहो प्याज दऽ देबै एहिमे। आब 2 मिनट प्याज आलूके भूजि लेबै। मीडियम आँच पर में भूजि लैके छै 2 मिनट। देखियौ प्याज आलूके खूब बढ़िआँसँ भूजि देलियै हँ, तऽ प्याजके कलर चेंज भऽ गेलै हँ। आब एहिमे कनि आद कुटि कऽ से दऽ देबै। आधा इंच आद दऽ देलियै कुटि कऽ। हम लहसुन नहि देलियै हँ, अहाँ सब अगर चाही तऽ लहसुनो दऽ सकै छी। आ खड़ा गरम मसाला सेहो हम नहि देलियै हँ, कियाकि हमरा कुम्हरौरीके अन्दरमे मसाला डालल छै, ताहि दुआरे हम नहि देलियै जे बेसी भऽ जेतै। अहाँ सबके अगर प्लेन कुम्हरौरी हैत तऽ खड़ा मसाला सेहो दऽ सकै छियै फोरनमे। आब एतऽ 2टा हरियरका मिरचाइ सेहो काटि कऽ से दऽ देबै। 1 मिनट आओर ओकरा भूजि लेबै। देखियौ 1 मिनट हम भूजि लेलियै हँ, आद हरियर मिरचाइ सेहो दऽ कऽ। आब एहिमे मसाला दऽ देबै। तऽ आधा चम्मच हरदिके बुकनी से दऽ देलियै हँ, आओर 1 चम्मच धनी बुकनी से दऽ देबै। आधा चम्मच मिरचाइके बुकनी लऽ लेलियै हँ हम, तऽ करू अहाँ सब अपना हिसाबसँ देबै। हम 2टा हरियरका मिरचाइ सेहो देने रहियै, ताहि दुआरे आधे चम्मच देलियै हँ। आओर आधा चम्मच जीरके बुकनी से दऽ देबै। एतऽ 2टा टमाटर काटि कऽ लऽ लेलियै हँ, से टमाटर दऽ देबै। अब सब मसालाके एक बेर फेरसँ भूजि लेबै। अब आँच कम कऽ देबै। कम आँच पर में सब मसाला आलू प्याजके भूजि लेबै। मसाला बढ़िआँसँ भुजा जाय तखन तक एकरा बीच बीचमे चलबैत भूजैके छै। देखियौ खूब बढ़िआँसँ भूजि लेलियै हँ मसाला। आब एहिमे छोटकी चम्मच से 1 चम्मच कस्तूरी मेथी से दऽ देबै। 1 चम्मच नून दऽ देबै, तऽ स्वाद अनुसार नून दैके छै। छोटकी चम्मचसँ हम 1 चम्मच देलियै हँ। अभी कुम्हरौरी जे भूजि कऽ रखने रहियै सेहो खसा देबै। अब कम आँच पर में एकरा बीच बीच चलबैत 5 मिनट तक आरो भूजि लैके छै। खूब बढ़िआँसँ मसाला जैसे कि भुजा जाय, तऽ बीच बीच में चलबैत एकरा 5 मिनट और भूजि लेबै कम आँच पर में। तो देखियौ खूब बढ़िआँसँ भुजा गेल हँ सब्जी, फेरसँ तेल छोड़ि देलकै हँ। जते बढ़िआँसँ भुजबै मसालाके ओते बढ़िआँ ई तरकारी बनिके तैयार हेतै। अब एहिमे छोटकी कटोरीसँ 1.5 कटोरी पानि दऽ देबै। तऽ 1.5 कटोरी पानि दऽ देलियै हँ। आब एक बेर एकरा चला देबै। तऽ खूब बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै हँ। तऽ रस अहाँ सब कम बेसी अपना हिसाबसँ दऽ सकै छियै। हम कनि लटपटे बनेबै। आ एहिमे आधा छोटकी चम्मच आधा चम्मच गरम मसाला दऽ देबै। आब एकरा मिला देबै। अब ढक्कन बंद कऽ कऽ एहिमे 1 सीटी लगा देबै। बेसी नहि लगबैके छै, सिर्फ 1 सीटी लगेबै कि हमर कुम्हरौरी एकदमसँ मुलायम छै और आधा कुम्हरौरी पाकि गेल छै, तऽ हम 1 सीटी लगेबै। अहाँ सबके अगर टाइट हैत तऽ देख लेबै, तऽ ओहि हिसाबसँ 2टा सीटी लगा लेब। एक सीटी लागि गेल हँ तऽ आब गैस बंद कऽ देबै और कूकरमे सँ भाप नहि निकालैके छै, खुदे कूकरके ठंडा आबऽ दैके छै। तऽ गैस बंद कऽ देबै। कूकर ठंडा भऽ गेल हँ, गैस निकलि गेलै हँ। तऽ देखियौ तरकारी बनिकऽ तैयार भऽ गेल हँ कुम्हरौरीके। देखियौ आलूओ नहि टूटल हँ, एकोटा कुम्हरौरियो नहि टूटल हँ, एहिना अइ। आब एहिमे कनि धनी पात से दऽ देबै काटि कऽ, मिला देबै। एक बेर अहाँ सब हमरा तरीकासँ जरूर कुम्हरौरी आलूके सब्जी बनायब, बहुत सुन्दर बनि कऽ तैयार भेलै हँ। आ एहि वीडियोके अहाँ सब ज्यादासँ ज्यादा लाइक करबै अगर पसन्द आयल हैत तऽ, नहि पसन्द आयल हैत तऽ डिसलाइक कऽ देबै, लेकिन अपन रिस्पॉन्स अहाँ सब जरूर देबै। तऽ देखियौ ई कुम्हरौरी आलूके तरकारी बनि कऽ तैयार भऽ गेल।